नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। एसएलसी परीक्षा अंतर्गत आई अनिवार्य नेपाली विषय के परीक्षा सम्पन्न। परीक्षा में अमर्यादित काज कैने दर्जनों पकड़ाओ। शुरू कैने काज के परिणाम निकाल संबंधित अधिकारी के प्रधानमंत्री डॉक्टर भट्टराई के निर्देशन। जेल पहुंचल भ्रष्टाचारी सबके आई महोत्तरी में जाता उपहार प्रदान कयल गेल। माओवादी लड़ाकू सबके सेना में समायोजन किस दिन में भ जेतै नेपाल नेकपा एमाले के अध्यक्ष खनालक कहब। आगामी जेठ 14 गते धरि राजधानी नहीं छोड़ नेकपा एमाले अपन सभासद सबके हुइप कयलक जारी। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई शुरू कैने काज के परिणाम निकाल संबंधित अधिकारी के निर्देशन देने आइछ। काठमाडौँ उपत्यका में विस्तार कयल गेल सड़क के अवस्था बारे जानकारी लेबऽ के क्रम में आई प्रधानमंत्री भट्टराई कम से कम क्षति में नीक सड़क निर्माण कर निर्देशन देने आइछ। बैसार में प्रधानमंत्री भट्टराई सड़क विस्तार के लेल तोड़ऽ के काज अपूर्ण भेला बादो निर्माणक काज पछाड़ी पड़ि रहला सँ चिंता व्यक्त केने छलथि। ओ आब विस्तार के लेल तोड़ल गेल सड़क के व्यवस्थित रूप में निर्माण करऽ दिस केन्द्रित होबऽ के निर्देशन देने छलथि। निर्माणक लेल ठेक्का प्रक्रिया लगायतक विषय में साधारण प्रक्रिया विलम्ब भेला बादो अन्य प्रक्रिया अपनाबऽ समेत वो संबंधित मंत्रालय के सचिव के निर्देशन देने छलथि। वो कोनो भी संदर्भ में कतेको काज रोकऽ के नहि मिलत बतौने छलथि। प्रधानमंत्री तथा मंत्री परिषदक कार्यालय सिंहदरबार में भेल बैसार में स्थानीय विकास मंत्री टोप बहादुर रायमाझी, भौतिक योजना मंत्री हृदय त्रिपाठी लगायत संबंधित मंत्रालय के सचिव तथा सरोकारवाला संस्थापन प्रमुख सबके उपस्थिति रहल छल। एसएलसी परीक्षा के आई दोसर दिन देशभर अनिवार्य नेपाली विषय के परीक्षा सम्पन्न भेल अछि। आई भिनसर 8 बजे से शुरू भेल परीक्षा 11 बजे सम्पन्न भेल जनाओल गेल अछि। एखन धरि धनुषा में शांतिपूर्ण तरीका से परीक्षा भऽ रहल परीक्षा समन्वय समिति जनौलक अछि। प्राप्त जानकारी अनुसार धनुषा में आई चीट चोरबाक क्रम में 2 गोटे गार्ड सहित 8 गोटे के गिरफ्तार कयल गेल अछि। जाहि में न्यू आइडियल विद्यालय के 2टा गार्ड इन्द्र कुमार यादव आ उज्जवल नेपाली रहल छथि त शंकर माध्यमिक विद्यालय गोबराही दुभी के स्कूल से सूरज पासवान, सुजीत मंडल, विजय दास आ वन रक्षक कर्मचारी कैनिहार गंगाराम महतो चीट चोरबैत क्रम में गिरफ्तार भेल अछि। तहिना बीपी मावी सफरी, चंदन शाह आ दुखिया यादव चीट चोराबा के क्रम में गिरफ्तार भेल अछि। धनुषा में एहि वर्ष नियमित तर्फ 9410 आ आंशिक तर्फ 1003 सहित कुल 10,413 परीक्षार्थी सहभागी भऽ रहल जिला शिक्षा कार्यालय धनुषा जनौलक अछि। परीक्षा में देशभरि 5,28,257 परीक्षार्थी सहभागी भेल छल। कुल 30टा परीक्षा केन्द्र निर्धारण कयल गेल एसएलसी परीक्षा संचालन के लेल 49टा सहायक केन्द्राध्यक्ष, 417 निरीक्षक आ 110 सहयोगी कर्मचारी नियुक्त कयल गेल अछि। तहिना परीक्षा के मर्यादित बनाबक लेल करीब 500 सुरक्षाकर्मी परिचालन कयल गेल जिला प्रहरी कार्यालय धनुषा जनौलक अछि। एम्हर प्रवेशिका परीक्षा अंतर्गत आई नेपाली विषय के परीक्षा में अनियमितता कयने एक परीक्षार्थी महोत्तरी के भोज टिमुनिया परीक्षा केन्द्र से निष्कासन में पड़ल अछि। शमसी दसैं उच्च माध्यमिक श्रीपुर के परीक्षार्थी राम छविलाल शाह अपन जगह पर दोसर से परीक्षा दिया रहल शाह के अजुका परीक्षा रद्द कयल गेल महोत्तरी के जिला शिक्षा अधिकारी निर्मल घिमिरे जानकारी देने छथि। शाह के जगह पर परीक्षा देनिहार व्यक्ति भाग में सफल भेल पुलिस जनौलक अछि। तहिना सर्लाही से 8 गोटे परीक्षार्थी, 1 नकली निरीक्षक आ 1 कार्यकारी निरीक्षक क जमा 10 गोटे के निष्कासन कयल गेल अछि। परीक्षा में अमर्यादित गतिविधि संचालन कयनिहार हरिपुर केन्द्र से 6 आ सागरनाथ सेंटर से 2 गोटे परीक्षार्थी के निकालल गेल अछि। हरिपुर सेंटर से परीक्षा दऽ रहल पिराड़ी के 2 गोटे, पिपरिया के 1 आ हरिवन के 1 गोटे के क कुल 6 गोटे के निष्कासन में पड़ल अछि। तहिना सागरनाथ परीक्षा केन्द्र से परीक्षा दऽ रहल बलबलिया स्थित नारायण जनता उच्च माध्यमिक के 2 गोटे परीक्षा के निष्कासन कयल गेल अछि। तहिना धनपट्टी प्राथमिक विद्यालय के शिक्षक के सट्टा में निरीक्षक बनल लालिकवास बोर्डिंग एकेडमी के एक नकली निरीक्षक के निकालल गेल शिक्षा अधिकारी ठूलो बाबू दहा जानकारी देने छथि। तहिना परीक्षा में अमर्यादित गतिविधि केनिहार एक कार्यकारी निरीक्षक सेहो निष्कासन में पड़ल अछि। एहि बीच ठाकुरदेवी परीक्षा केन्द्र सँ प्रवेशिका परीक्षा में दोसर दिन सेहो आई नेपाली विषय के परीक्षा दऽ रहल छिन्ताङ 2 के मीना राई बेटा के जन्म देलक अछि। परीक्षा शुरू भेल किछु मिनट के बाद मीना के प्रसूति दर्द शुरू भेल छल। ओहि के बाद परीक्षा केन्द्र के शिक्षक आ अन्य साथी के सहयोग में मीना के नजदीकक आँखि सल्लाह स्वास्थ्य चौकी पहुंचौने छल। स्वास्थ्य चौकी पहुंचलाक बाद 2 घंटा पश्चात मीना बेटा के जन्म देने केन्द्राध्यक्ष गोपाल राई जानकारी देने छथि। नवजात शिशु के नाम रिजल्ट राखल गेल अछि। प्राप्त जानकारी के अनुसार माय आ बच्चा दुनू के अवस्था नीक अछि। तहिना रुकुम सदरमुकाम खलंगा बाल्यकान मावि परीक्षा केन्द्र में परीक्षा दऽ रहल सुषमा कुमार के बेटी भेल अछि। नेपाली विषय के परीक्षा दऽ रहल समय 1 घंटा पश्चात सुषमा बेटी के जन्म देने छली। सुषमा सहयोगी मार्फत मार्फत परीक्षा देने प्रहरी प्रमुख किशन सिंह थापा जानकारी देने छथि। ओकरा थप 1 घण्टा के समय देल गेल छल। तहिना काल्हि एसएलसी परीक्षा के पहिल दिन रुकुम के तकसेरा परीक्षा केन्द्र में अंग्रेजी विषय परीक्षा द रहल रेखा धरती परीक्षा हॉल में बेटा के जन्म देने छली। परीक्षा शुरू भेल 1 घण्टा के बाद रेखा के बेटा भेल छल। बेटा जन्म भेलाक बाद रेखा के नजदीकक स्वास्थ्य केन्द्र में इलाजक लेल पठाओल गेल छल। परीक्षा हॉल में जन्मल बच्चा के नाम प्रवेश राखल गेल छल। सप्तरी मोहली बाजार स्थित एकटा पुल में बस टकराला से 3 गोटे के घटनास्थल पर मृत्यु भेल अछि। आइ भिनसर करीब 8 बजे धरान से गायघाट जा रहल ना 2 ख 1388 नंबर के बस अत्याधिक गति के कारण मोहली बाजार स्थित रहल एकटा पुल में टकरायल छल। ओ दुर्घटना में परि 1 दर्जन से बेसी यात्रु गंभीर रूप में घायल भेल अछि। गंभीर घायल 10 गोटे के धरान इलाज के लेल पठाओल गेल अछि त किछु के मोहली बाजार में इलाज भ रहल घटनास्थल से हमरा सबक सहयोगी स्थानीय कृपानंद मेहता जानकारी देने छथि। ओ बस में जमा 40 गोटे सवार छलैक। मृतक आ घायल सभक नाम खुजा नहि सकल अछि। एहि बेरक जारी एसएलसी परीक्षा मर्यादित भ रहल कहल गेल बादो धुमसाक अधिकांश केन्द्र सब पर चिट चोरा के क्रम जारी रहल रहस्य बहरायल अछि। एहि संदर्भ में सुनी एक रिपोर्ट। प्रवेशिका परीक्षा अर्थात एसएलसी परीक्षा एखन जारी रहल अछि। धुमसाक 30टा केन्द्र सब सँ परीक्षा में अमर्यादित काज केने कहैत दर्जनों व्यक्ति सब पकड़ाव पड़ल अछि। जिला शिक्षा अधिकारी शत्रुघ्न यादव परीक्षा मर्यादित आ चोरी मुक्त भ रहल दावी कर रहला बादो धुमसाक शहरी वेग सब में किछु मर्यादित परीक्षा भेला बादो अधिकांश ग्रामीण केन्द्र तथा जनकपुर स्थित निजी विद्यालय सब रहल केन्द्र सब में व्यापक चोरी भ रहल स्पष्ट देखल गेल अछि। विद्यार्थी के मर्यादित परीक्षा के नाम में विद्यार्थी के टॉर्चर नहीं हेबाक चाही। वास्तव में ओहि चीज के हम सब एहि बेर कोना मैनेज कऽ के चली ताहि के लेल सुरक्षाकर्मी के तरफ से प्रतिबद्धता चलि आयल छै जे हम सब जे छै भीतरी नहि जायब, बाहर से सुरक्षा करब। ओहि दुआरे हम सब एकटा 100 मीटर के निषेधित क्षेत्र कायम कऽ के ओहि क्षेत्र में लगायत ओहि सब बाहरो के क्षेत्र में परीक्षा अनियमित होय वाला कोनो गतिविधि रहतै ओकरा हम सब जे छै निगरानी, कड़ा निगरानी रखबै। दर्जनों परीक्षा केन्द्र सब में अभिभावक आ विद्यार्थी संगे संगे बैस क चिट चोराबि रहल देखल गेल अछि। केन्द्र सब में बाहरा सँ नाटकीय रूप में सुरक्षा व्यवस्था देखाओल गेल बादो परीक्षा हॉल भीतर निरीक्षक के मिली जुली क चिट चोरी भ रहल बतबैत एक परीक्षार्थी। अखन हमरा सबके गाँव घर में तऽ चोरी चलते छै, प्रशासन सब ठीक जुठो के आबि के ठाढ़ भऽ जाइ छै, कुछ नहि बाहर से भीतर से सब फ्लैट जा रहल छै। गेटो पर चेक करै छै ओहने रहै छै, जूता खोला लै छै लेकिन फेर जूता में छोड़ि दै छै कि सीधे नियम मतलब विधि पुराबक लागि अथी जूता खोला लै छै बस छोड़ि दै छै। स्थानीय प्रशासन एहि वर्षक एसएलसी परीक्षा मर्यादित बनाबऽ जनकपुर सहित ग्रामीण क्षेत्र सबके केन्द्र समेत व्यापक जनपद आ सशक्त प्रहरी परिचालन केने अछि। आ पकड़ाव पड़ऽ वाला सब ऊपर कड़ा कार्रवाई के चेतावनी देला बादो केन्द्राध्यक्ष सबक साठघाट में चिट चोरा के काज जहिना के तहिना यथावत रहल देखल गेल अछि। परीक्षा मर्यादित भ रहल हल्ला मात्र रहल कहैत एक अभिभावक। हम सब आइए मतलब अलिए एग्जाम देके जनकपुर में मतलब एकदम टाइट चल रहल छै, लेकिन हमर सबके सेंटर तऽ गाँव पर देलक छै, हमर सबके फ्लैप अयबो करी मतलब भीतर अभी भीतर में कोनो मतलब कड़ापन कोनो नहीं, गार्डो हमर सबके साथ दे। केन्द्राध्यक्ष सहित निरीक्षक सब निजी विद्यालय सब सँ पैसा लऽ कऽ चोरी करा रहल तथ्य बहरायल अछि। परीक्षा में भऽ रहल अमर्यादित काज सब सँ विद्यार्थी सबक भविष्य अंधकार में पड़ल स्थानीय बुद्धिजीवी सबक कहब रहल अछि। केन्द्राध्यक्ष नियुक्ति के समय में आर्थिक लेनदेन आ अपन व्यक्ति के केन्द्राध्यक्ष में नियुक्ति करऽ के प्रवृत्ति सँ एसएलसी परीक्षा आखिर कहिया हाथ मर्यादित। भ्रष्टाचार विरूद्ध संघर्ष समिति महोत्तरी जेल पहुंचल भ्रष्टाचारी सबके आइ जाता उपहार प्रदान केने अछि। भ्रष्टाचार विरूद्ध संघर्ष समिति के अध्यक्ष शारदा भूषाल झा आइ एक समारोह के बीच सहायक प्रमुख जिला अधिकारी राजीव पोखरेल मार्फत नेपाल सरकार के जाता उपहार पठौने अछि। समिति महोत्तरी भ्रष्टाचार के क्षेत्र में बदनाम होइत जा रहला कारणे एतुका भ्रष्टाचारी के कार्रवाई के लेल वो सब जेल भीतर जाय नहि ताहि अभिप्राय सँ जनता उपहार देल गेल बतौलिया अछि। रातो रात करोड़पति होवला सबके एहन उपहार देल गेल अध्यक्ष भूषाल के कथन छलनि। शांति संविधान खाए के रह के आ लगावा के वचन पूरा नहि कऽ भ्रष्टाचार के लिप्त सबके समेत जाता उपहार पठाओल गेल हुनक कहब छलनि। प्रमुख तीन दलक नेता सब शांति संविधान बनाबऽ के आधार तैयार भेल बतौने अछि। 47वां अंतर्राष्ट्रीय जातीय विभेद उन्मूलन दिवस के अवसर में कयल गेल कार्यक्रम में बजैत तीन दलक नेता सब सब दल ईमानदार भेल तऽ तोकल गेल समय में शांति आ संविधान पूरा हैत बतौने छलथि। एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड सब दल ईमानदार भऽ कऽ एक साथ अगाडि बढ़ल तऽ एक महीना भीतर संविधान बनत दावी केने छलथि। दल सब बीच एखन भऽ रहल छलफल सकारात्मक भेलाक कारण शांति संविधानक आधार तैयार भेल अध्यक्ष प्रचण्ड के कहब छलनि। नेकपा एमाले अपन सभासद सबके आगामी जेठ 14 गते धरि राजधानी नहि छोड़ब हुइप जारी केने अछि। मुख्य सचेतक भीम आचार्य हुइप जारी करैत उपत्यका बाहर रहल सभासद सबके समेत चैत 12 गते भीतर काठमाडौँ फिर्ता होब निर्देशन देने अछि। एहि बीच शान्ति प्रक्रिया संविधान निर्माण में देखल गेल विवाद बारे सहमति जुटाब आइ बैसबला मुख्य तीन दलक शीर्ष नेता सबक विमर्श स्थगित भेल अछि। आइ नेता सबक व्यस्तता आंतरिक तैयारी समेत नहि पुगल कहे दल सबक बैसार बैसन नहि सकल छल। बैसार काल्हि बैसत नेता सब बतौने अछि। नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल कहलनि जे माओवादी लड़ाकू सबके सेना में समायोजन किछ दिन में भ जेतैक। पछिलका दिन समय प्रमुख दल सब बीच भ रहल विमर्श सकारात्मक भेला सँ शान्ति प्रक्रिया संग जोड़ल गेल सेना समायोजन के काम जल्दीए समाप्त हैत विश्वास व्यक्त केने छलथि। ओ कहलनि जे सकारात्मक भेला सँ निर्धारित समय में शान्ति संविधान निर्माण तार्किक निष्कर्ष में पहुंचत। आई पार्टी मुख्यालय बल्खू में नेपाल जेसिस द्वारा बुझाओल गेल ज्ञापन पत्र लैत अध्यक्ष खनाल एकीकृत माओवादी के लड़ाकू सबक समायोजन के लेल दर्जा मिलानक विषय में सहमति भेलाक तुरंत बाद समायोजनक प्रक्रिया समाप्त हैत बतौने छलथि। दल सब बीच लंबा समय से रहल संवादहीनता के स्थिति वर्तमान अवस्था में नहि रहल कहैत खनाल संविधान लेखन के क्रम में देखल गेल विवादित मुद्दा में सहमति जुटाबक लेल संवैधानिक समिति आ विवाद समाधान उपसमिति के बैसार के निरंतरता देल गेल अछि। शान्ति आ संविधानक लेल दबाव सृजना करऽ के आ तोकल गेल समय में संविधान जारी करबा लेल नैतिक दबाव देबा के उद्देश्य सँ नेपाल जेसिस के प्रमुख दलक नेता सबके ज्ञापन पत्र बुझबैत आयल अछि। नेपाल जेसिस के अध्यक्ष तेजशंकर भट्ट के नेतृत्व में गेल टोली एमाले अध्यक्ष खनाल के ज्ञापन पत्र बुझौलक अछि। अब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 28 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंतिम एक बेर फेर सँ। एसएलसी परीक्षा अंतर्गत अनिवार्य नेपाली विषय के परीक्षा सम्पन्न। परीक्षा में अमर्यादित काज केने दर्जनों पकड़ाओ। शुरू केने काज के परिणाम निकाल संबंधित अधिकारी के प्रधानमंत्री डाक्टर भट्टराई के निर्देशन। जेल पहुंचल भ्रष्टाचारी सबके आई महोत्तरी में जाता उपहार प्रदान कयल गेल। माओवादी लड़ाकू सबके सेना समायोजन किछ दिन में भ जेतै नेकपा एमाले के अध्यक्ष खनालक कहब। आगामी जेठ 14 गते धरि राजधानी नहि छोड़ नेकपा एमाले अपन सभासद सबके कालक हुइप जारी। संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः जानकी समाचारक संग उपस्थित रहबे करब। ताधरि सुनते रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू पल पल के खबर घर बैसल सुनू जानकी अहीं सबके अछि मन माफी अपन बात ऐसा सुनू जानकी अहीं सबके अछि मन माफी अपन बात ऐसा सुनू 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 मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106।